अरे बाप रे बाप। सुनू ने। हँ, कहू ने। अहाँके जे छै, हमरा घरमे अहाँके कोनो प्रकारके तकलीफ नहि हैत। आ की छै रे, तोरा आरके बियाह भेल रहौ तऽ हमे ताली बजेने रहियौ? तऽ कि नहि बाटा घाटा जेना देखै ने सकै छी से। भौजीके देखै छी, बढ़िआँ के पीटऽ लगै छी। ये घर नहि रे, घर बसतै कि उखड़तै? कथी कहलियै ये? नहि, नीक कहलियै, कहलियै हमर गाम इएह भेलै। आइये एकटा बात कहू ने, अहाँ जे कहैत रहियै हम बड़ धनिक छियै, कहियौ तऽ की सब छै? धनी के? हँ। हमरा दादा का 7टा पोखरि, 5 जोड़ा हर बरद, दुआरे पर मुनहर। बाप रे। 5-7टा हाथी, हाथी मरि गेलै भैया गो, कड़ी अखनी तनिक छेबे केलै ने हमरा दुआरि पर। कम मात बा। वही गाम के भैया छी? हाँ भैया जी, मुँह झाँपू ने ये। हाँ। आ अहाँ लग जे छै, अहाँके हमरा घरमे किछु नहि करऽ पड़त। अहाँके हमर एकटा नौकरनी जे छै घरमे, अहाँ लए नौकरनी पहिने ऑलरेडी राखि देने छी। बाप रे बाप, हमरा कते नीक घर वाला भेलैया। अहाँके टेबुल पर भिनसरे चाय, एक लोटा पानि, ओ सॉरी, एक गिलास पानि। हाँ, और से बात तऽ बुझलियै। हाँ। लेकिन एकटा बात के बहुत दुख लागलै हमरा। कथी के? की कहब, एकटा हमरा विदाई होइत कला को अखनी माय बाप रहतियै तऽ विदाई होइत कला एकटा गीत कहतियै, लेकिन हे। हमरा धड़फड़ी में बियाह भेलै तऽ एकना गीत होइ छै? तैयो एकटा गीत गाबि दियौ ने, अहाँके नहि यऽ? है रे जा, कोन गीत ई? आब अहाँ कहै छियै हमरा बहुते गीत होइ छै गाबल, गाबि दियौ ने एकटा, हमर एकटा आत्माके शान्ति भए जेतै जे हमहूँ विदाई भए कऽ गेलियै अपना घरवला संगे। अरे हमर लाल की, अरे वाह, बियाह के गीत ये। हाँ। अब सर समाज रहतियै तकर बाद ने आइ माय दाइ माय सब गीत गाबै छै बियाह के। हाँ। एनियो ये। हाँ। हमरा दुई पैंत मात्र रहै छै, गाबो? गाबू ने। अपना आरके दुइये गोटे सुनि लेबै। हाँ, अहाँ गाबू, हम सुनबै। चलि एलियै। हे उ घर देखै छी? हे उ ललका टीन वाला। हाँ, हे। ये। हाँ, गेट छियै ओ हमरे अंगना के। ये अहाँ कहलियै मकान वाला घर छै, ओ कोन भनसा घर न छियै? अरे 3 कट्ठा 4 कट्ठा के तऽ ग्राउंडे छै। ग्राउंड बुझै छियै? ग्राउंड? हाँ, छहर दवाली सब अपने छै। हाँ। घर जे जेबै राजदूतावास जकाँ लगै भीतर छै। में तऽ बड़ी नीक हेतै ने? हाँ। बाप रे बाप। हमें एक पैसा टेंशन नहीं। हमर नौकरनी अहाँके चाय देत, अहाँके खाना टाइम पर देत, स्नान कए देत आ तेल लए कऽ नीचा से लए कऽ ऊपर तनिक छछारि देत। बाप रे, आब हमरा देखियौ, हमर पसन्द कते नीक छै। आ सुनू ने। हाँ। आ कोन गीत कहलियै? बियाह के गीत कोनो गाबि दियौ ने, हमरा सेहनता पूरा भए जेतै। कोई एली फूल लोढ़, कोई बेली फूल लोढ़, कोई लोढ़ेला। ये। के छी रे? पछाड़ी से ढेला फेकली, तोरो ढेला फेक। ऐ, ई एली फूल बेली फूल तऽ ई आबैत कला करे गाबै छै ने? सुनी ने। जाइत कला कोन गाबै छै? आबैत कला जाइत कला दुनू के गीत गाय देबै, टेंशन नहीं लिए ना। की कहते हे, लव के के बियाह भेल हे, हरू भाई के कनिए मिथिलांचल की परंपरा नहीं कह देबै तऽ बेचारी। कोई अली फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, कोई लोढ़ेला है, कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। दोसर गीत गाबियौ ने यै। एकदम मरद भए कऽ गाबि दै छियै आ तब हमरे पर खिसियै छी। ले कहि दे गोटा के ककरो गाबै ले। तोरा भैया कहै छौ गाबै? तऽ हमरा नहि, अपना के भाई पर। कोन गीत कहै छी गाबै? विदाई हेत कला जे गीत गाबै छै से गाबियौ ने। ए हाँ, साचे अपना आरके तऽ अखनी घर जा रहल छियै, हमरा घर नहि है। हाँ, अहाँके घर जा रहल छै, वएह गीत गाबि दियौ ने। ए ए, आ दाइ माय सँ जे अगाड़ी में लोटा में पानि लेने रहै छै आ कनिया अगाड़ी अगाड़ी। हाँ, वएह गीत। से गीत? हाँ। आर कौने रंग डोलिया राम कौने रंग है कहारिया, राम कौने रंग है कहारिया, कौने रंग साजै बारिया। ये हमरा तऽ कानै के मन करलक, कोई नहि छै जे ककरो गला मिल के कानबै हम। तऽ जहन ओहि गाछी दर कानि लिअ कनिया, हम देखब अहाँ देखबै, चुप भए जेबै, लोर अहाँके पोछि देब। आब चलू ने अहीँके घरमे, हमर लोर पोछब, हम अहाँके पोछबै। आब तऽ अहाँ हमर दुए गोरा ने छियै। आर कौने रंग डोलिया, राम कौने रंग है कहारिया, राम कौने रंग है कहारिया, कौने रंग साजे बारिया। आर लाले रंग डोलिया, रामकारी रंग है कहारिया, रामकारी रंग है कहारिया, सब रंग साजे बारिया। भेल ये? हाँ, बैग लाबै से बेसी नहि गाबू ने तऽ हम कानैत कानैत बताबै। ओए, ई मिथिलांचल के दस्तूर छियै, सबके बेटी एक दिना डोली पर चढ़ि के अपन सासुर जाइ छै, एहिमे कानै के कोन बात छै यार? नहि, अहाँ गीत गाबलियै तऽ कने गेलै ने, आब नहि कानबै। आ सुनू ने। हाँ। अहाँ एहिठिना रहू, बुझलियै? हाँ। अहाँ जे छै से हमरा घरके पहिलुक भी दुल्हिन भेलियै, अहाँ कहै छै से परिछ कऽ लए कऽ जायत, बुझलियै? अहाँ एतै बैठू तऽ। हेतै, हम एहिठिना रहबै। हँ। जल्दी आयब। हँ, हेतै। एहिमे बाप रे, नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार, चलि एलियै? हाँ, चलि एलियै। तारीख लए लेलियै नीकसँ? तारीखे टा नहि लेलियै, सब मुदा जीत लेलियै, मधुबनी से लए कऽ दरभंगा निर्मली 3 मुदा जीत लेलियै। अच्छा, आ ये ई माला कतऽसँ लऽ लियै? बड़ नीक माला यऽ। मुदा जे जीतलियै से वकील आरू माला पिन्हबैत पिन्हबैत तबाह भए गेलै, इएह टा नीक हार है से टा रखलियै। अच्छा, एते स्वागत करलक अहाँके? हाँ। आ सुनू ने, एगो बात कहै छी अहाँके। ओ सब तऽ ओ आनन्द नहि यऽ अपन पड़ोसिया के बेटा? हाँ। से हमरा की कहै छलै, ओ छोरा आयल छलै झगड़ा लगबै लै यै, हैया तऽ आउ ने। के झगड़ा लगबै छलै? आनन्द नहि छै आनन्द? हाँ हाँ हाँ। हाँ, तऽ हमरा कहै छलै कि से देखलियै मेला मे से एगो लड़की संगे आ ओकरा संगे। ए एने सुनू तऽ। कथी? एक क्या बात कहू तऽ, अहाँ जकाँ प्यार दुनिया में हम ककरो केलिए नहि। एते प्यार करै छियै यार, हम एहन आदमी छियै बरू एकटा कते नीक काम केलहुँ से तऽ अहाँ सुनबै तऽ अहाँ खुशी से मरिए जेबै। अच्छा, अगर मतलब ओ छोरा झगड़ा लगबै छलै ने? लफुआ कोन गाम में 10टा लफुआ नहि रहै छै? ओकरा तऽ खैर नहि छै, ओकर अगना में जाके ने पत्ता पर पैत बिछ लेबै हम। नहि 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 बिछियौ अखनी। नहि। छोड़ा कुमार छै, बुझलियै? काँच कुमार ओहिना हिलोर हिलोर करना फुरैत रहै छै। Don't mind darling. नहि कह। एने सुनू। की करै छियै? जल्दी आबू ने। एने सुनू ने। कते टाइम लगा दे, चल ठार भेल भेल टांग दुखा गेलै। महादेव पूजा में जे छै से नौकरनी मुल्का मेजबान एलै, थाकि गेल छै, बुझलियै? आ कनि काल में आबै छै, शान्त रहू ने, बैठू ने। जल्दी कहियो ने, थारी और लए कऽ आबै लए पर छतै ने हमरा। हो पैर छतो मुँह कान। कतऽ चलि जाइ छियै ये? सुनू ने। हाँ। अहाँ ले ये एकटा बात हम कते निकालनी, कते निकालनी, कते निकालनी, अहाँके कहब तऽ बाप रे अहाँ खुशी कर। तऽ कहू ने चटसी ने। एनियौ ने। हाँ, कहू ने। कहलहुँ अहाँ हे काम करैत करैत बुझलियै, अहाँ जे थाकि जाइ छी से हमरा कहै छी, हम बाड़ीमे जाकऽ कानैत रहै छी, कनिया कहै छी बड़ दुख होइ छै हमरा कनिया। आइये अते प्यार तऽ हमरा कहियो ने लुटबै छलियै, आ अखनी हमरा बड़ प्यार करै छियै। अहाँ लए एकटा नौकरनी आनलियै ये, आब अहाँके कोनो काम नहि करऽ पड़त। नौकरनी? जी सर। ये हाँ। अते राज काज जे छै ने से हम ओकरे असगरे सब कर लै छियै, हमरा नौकरनी के जरूरत नहि छै, बुझलियै? हमरा नहि चाही नौकरनी। एहिठिना कहने छै राढ़ के सुख वाला ये नौकरनी जे छै से पैसा टका नहि लेते, ओकर घरवाला चलि गेल छै विदेश, बेचारी खाय लए मरै छलै। ओ मधुबनी के गोल चक्कर ये ने? हाँ। सोहर सोहर गोड़ लागै छलै, भाईजी हमरा जे छै से कहुना के 50 टका देलियै, नाश्ता केलकै आ कहलियै चलू हमर कनिया बड़ पातर छै। अहाँके भाईजी कहलक? आ कहलखिन तऽ आ बड गरीब छै। बड गरीब बेचारी। की करै चाहिए? सुनू ना। आब हम नहि सुनबै। अरे नौकरनी के पेट खराब छै यार, टॉयलेट दस। पेट खराब छै तऽ बिना परछले हम घर चलि जेबै, चलू। नहीं नहीं नहीं, रहू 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 रहू। अने सुनू ना। कथी? तब जे छै से नौकरनी कहलकै कि हम खेबै आ अहाँके काम भरि दिन करबै। पैसा तैसा नहीं लेता? नहीं, धान काटि ले दैये, गोबर पाथि ले दैये, चिफरी उनटा ले दैये, चाउर कुटे, जते काम सब कर। लेकिन एगो बात कहब, कौन? राज काज करैत करैत सही में हमहूँ थाकि जाइ छलियै, लेकिन अहाँके नहि कह सकै छलियै। भने निकाल लाबि लेलियै, लाबि लिअ, अपन काम करतै, पेटे पर ने रहतै। हाँ। आ कने हमरा जाइतो ताइतो देतै आ चाहियो नाश्ता बना कऽ अहूँके देतै हमरो, तऽ दुनू गोरे एकठिना रहबै ने, टाइम बितबै लए चाहबै ने। खूब देतौ। अच्छा लाबि लिअ, जाउ। हाँ सुनू ना। हम चलि आयब, हट, हम जाइ छियै। नहीं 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 नहीं, अब तऽ की हेतौ नहि हेतौ, थोड़ा रास्ता कनि छोड़ि दिअ रे। आ की बात छै, हमरा तऽ समझ मे नहि आबै छै। हम ई बाजै छियै, नौकरनी के जे कहलियै एवरी दाबी के मलकन ब्यूटीफुल भए गेल, बाप रे नौकरनी के तड़ाक सिना छागरे कबूल देलखिन। ये चलू ने, नहि पड़ छै तऽ किए तऽ बिरामी हेतै कोनो दुख नहीं, बेराम नहीं। भए गेलै तऽ हम अपने चलि जाय, चलो। ये कतऽ चलि जाइ छियै ये दौड़ दौड़ के? नौकरनी के आंगना देखबै छियै, बथना देखबै छियै, मंदिर आरू देखबै छियै, पोखरि झाँखरि तऽ गठुर। सुनू ने, भऽ गेल देखायल? हम तऽ देखा गेलियै, अहाँ कनि देखा दियौ ने। आब हम जेबै। हाँ जाउ ने। ये आय हट, हम आब चलि एलियै। ये एलियै ये। इहे छी? हाँ इएह छै। अच्छा। ये ई नौकरनी ओना देवर भए के ठाढ़ भेलियै ये। केहन गेलियै? कहलियै अहाँ बेराम छै, ई तऽ देखै छी बहुते नीक यऽ। मारिये तऽ यहाँ ओहि साइड मे किया चलि गेलियै? हमरा टॉयलेट लगल जाइ छौ। ये हाँ इएह छी नौकरनी? ओए नौकरनी जी ना। कथी कहलियै ये? ओए कतऽ करै छी गे, कतऽ रहै छी? ये की बात छै ये? ओये अरे देखा रे चिन्ह न जाने मौसी मौसी कर, कोन गाम रहै छी गे? गो बाबू सब की बात छै ये? हमर घर वाला चाहिए। आय हमर घर वाला के अपन घर वाला कहै छी, हाथ छोड़। से देखियौ ने। कथी कहलियै? ओए पागल भऽ गेली छोड़ी गे, कतऽ रहै छी गे? पचर खसुआ ए हे पागल आय भऽ गेलियै। नौकरनी छी ना, हमर घर वाला नौकरनी बना के ललको तऽ नौकरनी जकाँ रह, गिरथान बने के कोशिश नहि कर, बुझलियै? तोरा कोन एंगल से हम नौकरनी लागै छै? एकरा कहि दियौ तऽ हम नौकरनी जकाँ लागै छै। कोन एंगल से? रास्ता बाट में फरल छली, 10 दिन से खेने पीने न छली, भूखल छली, हमर घर वाला के दया माया ऐसा लागि गेल, देलको खाइ ले। ऐसा ना बाजि नहि सकै ऐसे छी। आगा ने बहुत ओए कुछ ए हेतौ। लगल लगल। नौकरनी ये। ऐ उ की बाजै छै? ओए की बाजै छी गे, कतऽ रहै छी गे? कथी बाजै छै? अत्ता ये तऽ बजर खसुआ। ए बियाह कए कऽ हमरा सँ कथी कहै छै कि तू की बाजै छी गे? ओये हमरा बहुरिया छै, तोरा से केना के बियाह करबो गे? बाबू साहब आब सुनली कहलको हमरा बहरिया छै। से तऽ कथी छियै? हाँ? अतः ई मंगलसूत्र के हम झूठे से करना चाहिए, माला देखी, चुनरी देखी, दोसर छौड़ा कहै तो देखी। दोसर। हाँ ये हाँ। ई कहै छै हम हमर घर वाला छियै। ओए तोर घर वाला छौ? तऽ ककर घर वाला छी तू से? ए, ककर घर वाला छी? हाँ? ए ए कथी है? कथी है? हाँ? ये सुनू ना। कथी? भरि सब बरियाती लए कऽ कोइ जाइ छलैया कनिया के। हाँ आ हमरा विचार से नाश्ता तास्ता खाय लए निकलल या भरि से कनिये बिसरि उ नहि आ ने ई छी। माला कथी? केकर छी माला? ओए ई ऐ साइड रह ना हमर घर वाला से। आ ई मंदिर में बियाह के लिए हम। बता के के छौ गवाही? के छौ? के छै गवाही? सबटा जते लोग रहे सबके बीच में बियाह केना छै हमरा आर के? केना छै कि नहि? हाँ? ओए। ई माला हमरा पिन्हेलियै ना? माला तऽ माला तऽ कतौ बाजार में भेटै छै, माला पिन्ह लेली आली शादी करी ले। सिनुर? सिनुर तऽ पहिनुकबे छी। कै बज्जर खसुआ पहिलुक बा छै, पहिलुक बा। देख ले देख ले एकर देख ले ई। एकरा छोड़बै नहि, पहिले अहाँ कहू ई के छियै, एकरा चिन्है छियै नहि चिन्है छियै? ओए की नाम छियौ? तोहर घर वाली नाम छै, तोहर घर वाली। ए ऐ तोरा लाज शरम नहि छौ? हमर बुझली ना? घरवाला कहिया के घरवाला गे? मारि कहिया के